नमस्कार बच्चा सब, अहाँ सब केहन छी? हम आशा करब जे भगवानक कृपा से अहाँ सब ठीके है। तो चलू हम अहाँ सबक लेल एक बेर फेर आयल छी क्लास 9वां वर्गक मैथिली, जे कि बिहार बोर्ड से रिलेटिव अछि। अपना लोकनि पिछुलका क्लास में 1 से लऽ कऽ 5टा चैप्टर के पूरे व्याख्या के साथ पढ़ि लेने छी। आइ अपना लोकनि पढ़ब चैप्टर नंबर 6, ने जेकर शीर्षक अछि लोकतंत्र में बौद्धिक जनक भूमिका, और हिनकर जे लेखक छथि ओ छथि अहाँके प्रोफेसर उमाकांत झा। ने तो पहले अपना लोकनि जे छै लेखक के बारे में जानि लेब, मतलब उमाकांत झा जी के बारे में जानि लेब, ताहिके बाद एहि चैप्टर में जते महत्वपूर्ण पॉइंट बनि सकैत अछि तही सँ संबंधित जे ऑब्जेक्टिव हैत तकरा जे छै अध्ययन कऽ लेब। हम अहाँ लोकनि के बता दी कि अपना सब जे छै क्लास में पूरे चैप्टर के पूरे लाइन बाय लाइन व्याख्या के माध्यम से पढ़ि लेने छी। एहि क्लासक ऑनलाइन क्लासक माध्यम से, मतलब वीडियो के माध्यम से अहाँ सब जे छै एहि चैप्टर में जते एमसीक्यू बनि सकैत अछि से, आ अभ्यास प्रश्न जते हैत अभ्यास प्रश्न और ओकर उत्तर सेहो जानब, और लेखक से संबंधित जते तथ्य हैत सेहो जानब। तो चलू बेसी समय बर्बाद नहि करै छी, कियाकि समय के बहुत महत्व होइ छै। तऽ सबसे पहिले देखियौ की छै, प्रोफेसर उमानाथ, मतलब उमानाथ झा, ने हिनकर जे जन्म भेल छलनि से भेल छलनि 1 जनवरी 1923 ईस्वी के। कहिया जन्म भेल छलनि हिनकर? देखियौ 1 जनवरी 1923 ईस्वी के। जन्म स्थान के बात करब तऽ महरैल, जे कि मधुबनी जिला में अछि, बिहारक मधुबनी जिला में जे छै महरैल अछि। शिक्षा ई एम ए केने छलखिन अंग्रेजी सँ। कथी केने छलखिन? एम ए जे छै अंग्रेजी सँ केने छलखिन। एहिके बाद देखियौ की कहै छै अहाँके वृत्ति। वृत्ति की कहै छै देखियौ, अध्यापन ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय दरभंगाक ने स्नातकोत्तर अंग्रेजी विभाग सँ अवकाश प्राप्त। और हिनकर जे कृति छनि ई अछि मौलिक रेखाचित्र एवं अतीत, ई कथा संग्रह अछि। संपादित विद्यापति गीत सती, मैथिली नवीन साहित्य, इंद्रधनुष, पूर्वांचलीय संस्कृति आदि, ई सब जे छै से हिनक कृति अछि। नहि चलू एहिसँ अगिला पॉइंट देखियौ, हिनका पुरस्कारो मिलल छनि। कहै छै 1987 ईस्वी में अतीत कथा संग्रह पर साहित्य अकादमी दिल्ली है ने, तऽ दिल्ली द्वारा ई जे छै पुरस्कृत छथि। आब देखियौ पाठ संदर्भ, मतलब ई पाठ में अपना लोकनि की पढ़ब तकर व्याख्या एतऽ कयल गेल अछि। नहि देखियौ कहै छै प्रस्तुत निबंध में लेखक लोकतंत्रक सफलता पर अपन विचार प्रकट कयने छथि। कहै छै समाज दू प्रकारक लोग, मतलब समाज में जे छै दू प्रकारक लोग रहैत अछि, एगो अछि श्रमजीवी आ बुद्धिजीवी। कहै छै श्रमजीवी अपन परिश्रम सँ समाज आवश्यकताक पूर्ति करैछ, तऽ बुद्धिजीवी अपन ज्ञान सँ ने श्रमजीवीक मार्गदर्शन करैछ। कहै छै ओक अधिकार कर्तव्यक प्रति जागरूक करैछ। कहै छै लोकतंत्रक सफलता जनता के जागरूकता पर निर्भर करैत अछि। बुद्धिजीवी वर्गक एहिमे अहम भूमिका अछि। नहि बुद्धिजीवी वर्गक एहिमे जे छै अहम भूमिका अछि। अपना लोकनि पाठ संदर्भ के बारे में जानि लेलहुँ। ई जे निबंध अछि लोकतंत्र में बौद्धिक जनक भूमिका, ओहिमे की पढ़ब कि समाज जे छै दू प्रकारक लोक में बांटल अछि, एगो श्रमजीवी एगो बुद्धिजीवी। तऽ श्रमजीवी की करैत अछि, अपन परिश्रम सँ समाज के आवश्यकता के पूर्ति करैत अछि, और बुद्धिजीवी की करैत अछि तऽ अपन ज्ञान सँ ई जे श्रमजीवी छै हुनकर जे मार्ग छै हुनका जे छै दर्शन करैत अछि ने, और अपन कर्तव्य के प्रति जागरूक सेहो करैत अछि, और सब समाज के आगे बढ़बै में महत्वपूर्ण योगदान जे छै निभाबैत अछि। तऽ चलू एहि चैप्टर की नाम अछि देखियौ, तऽ कहै छै लोकतंत्र में बौद्धिक जनक भूमिका। नहि मतलब लोकतंत्र में जे पढ़ल लिखल आदमी अछि हुनके भूमिका के बारे में बात कयल गेल अछि। तऽ देखियौ अपना लोग चैप्टर पढ़लहुँ हन, एहिमे देखब कि की की क्वेश्चन बनि सकैत अछि, ने ऑब्जेक्टिव के माध्यम से देखब। तऽ सबसँ पहिल क्वेश्चन अछि एहि चैप्टर के, कहै छै समाजक विभाजन ककरा बीच कयल गेल अछि। ककरा बीच कयल गेल अछि देखियौ, अमीर आ गरीब में, श्रमजीवी आ बुद्धिजीवी में, ग्रामीण आ शहरी में, कि शिक्षित आ अशिक्षित में। अगर अहाँ सब ई चैप्टर पढ़ब तऽ ओहिमे साफे लिखल अछि कि समाजक विभाजन ककरा बीच कयल गेल अछि, तऽ श्रमजीवी आ बुद्धिजीवी में कयल गेल अछि। ककरा बीच में कयल गेल अछि तऽ श्रमजीवी आ बुद्धिजीवी में। ने चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै मनुष्य के ककरा बिना प्रभावी नहि बनाओल जा सकैत अछि? ककरा बिना बताओ? धन के बिना, शक्ति के बिना, बुद्धि के बिना या कि श्रम के बिना? एकर जे उत्तर भऽ जायत अहाँके बुद्धि भऽ जायत, कियाकि मनुष्य बुद्धि के बिना कभी प्रभावी भइए नहि सकैत अछि। चलू अगिला प्रश्न देखियौ। कहै छै लोकतंत्रक मूल सिद्धांत की अछि? देखियौ के से देखियौ, राजा शासन, जनता के हाथ में सत्ता, सेना शासन की न्यायपालिका शासन? एकर जे उत्तर भऽ जायत अहाँके की भऽ जायत? बी भऽ जायत। मतलब लोकतंत्र जे मूल सिद्धांत की की होइत अछि? तऽ जनता के जनता द्वारा शासन। नहि, अब्राहम लिंकन कहने छलखिन कि लोकतंत्र के अर्थ की होइ छै? तऽ जनता जनता के जनता के द्वारा शासने के की कहल जाइ छै? लोकतंत्र कहल जाइत अछि। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै लोकतंत्र में सत्ता ककरा प्राप्त होइत अछि? ककरा प्राप्त होइत अछि? न्यायाधीश के, प्रतिनिधि के, सेना के, व्यापारी के? तऽ जे प्रतिनिधि खड़ा होइत अछि, जे प्रतिनिधि होइत अछि, ओकरे जे छै सत्ता प्राप्त होइत अछि, मुदा चुनैत अछि अहाँके जनता। नहि, चुनैत के अछि? तऽ जनता चुनैत अछि। चलू अगिला प्रश्न देखियौ। कहै छै लोकतंत्र में प्रतिनिधि केना चुनल जाइत अछि? नियुक्ति के माध्यम से, वंशानुगत, चुनाव द्वारा की मनोनयन द्वारा? देखियौ लोकतंत्र में प्रतिनिधि केना चुनल जाइत अछि? तऽ चुनावे के द्वारा तऽ चुनल जाइत अछि ने। लोकतंत्र में प्रतिनिधि चुनाव के द्वारा चुनल जाइत अछि। चलू अगिला प्रश्न। अगिला प्रश्न अछि कि भारत में मताधिकार ककर आधार पर अछि? देखियौ शिक्षा के आधार पर, संपत्ति के आधार पर, वयस्कता के आधार पर कि जाति के आधार पर? एकर की भऽ जायत अहाँके? वयस्कता के आधार पर। मतलब भारत में मत दै के जे, देखियौ भारत में जे मत दै के अधिकार अछि ओ अछि 18 वर्ष, मतलब ककरो पुरि गेल अछि तऽ ओ ओकरा जे छै मत दै के अधिकार अछि। नहि, 18 वर्ष न्यूनतम आयु अछि मत देबाक लेल। तऽ अहूँ सबके अगर 18 वर्ष पुरि गेल अछि तऽ अहाँ सब मत दऽ सकै छी। अगिला प्रश्न देखियौ। कहै छै वयस्कता लगभग कतेक वर्ष में मानल जाइत अछि? देखियौ की कहै छै तऽ 15 से 16 वर्ष, 15 से 16 वर्ष, 18 से 22 वर्ष, 25 से 23 वर्ष, 30 से 35 वर्ष। भारत में 18 वर्ष अछि, लेकिन किताब अहाँ पढ़ब देल अछि 18 से 22 वर्ष। तऽ ताहि दुआरे एकर जे उत्तर भऽ जायत ओ की भऽ जायत अहाँके? 18 से 22 वर्ष धरि। नहि, की भऽ जायत अहाँके? 18 से 22 वर्ष धरि एकर उत्तर भऽ जायत। की कहै छै देखियौ, कहै छै people get the government they deserve के की अर्थ होइत अछि? की कहै छै? People get the government they deserve के अर्थ की होइत अछि? देखियौ जनता सरकार चुनैत अछि, नहि सरकार जनता चुनैत अछि, कि जनता के योग्य सरकार भेटैत अछि, कि सरकार स्थानीय होइत अछि? की कहै छै तऽ देखियौ पीपुल गेट मतलब लोग, नहि मतलब लोग के नहि कहि सकै छी, चूँकि मैथिली में छै तऽ जनता कहि सकै छी। Get the government they deserve मतलब एकर अर्थ भऽ जायत जनता सरकार चुनैत अछि। नहि तऽ की अर्थ भऽ जायत अहाँके? जनता सरकार चुनैत अछि। तऽ एकर उत्तर जे भऽ जायत अहाँके की भऽ जायत? ए भऽ जायत। नहि, चलू अगिला प्रश्न देखियौ। जे साधारण व्यक्ति मुख्य रूप से ककरा ककर ज्ञान जे छै रखैत अछि? तऽ देखियौ राष्ट्रीय हित के, सामाजिक हित के, व्यक्तिगत स्वार्थ के कि वैज्ञानिक ज्ञान के? तऽ साधारण व्यक्ति जे छै अहाँके व्यक्तिगत स्वार्थ के जे छै ज्ञान रखैत अछि। समाज आ राष्ट्र हित लेल की जरूरी छै अछि? देखियौ स्वार्थ जरूरी अछि, बलिदान जरूरी अछि, धन जरूरी अछि कि शक्ति? समाज आ राष्ट्र के हित के लिए बलिदान जरूरी छै। नहि, समाज आ हितक रक्षा के लिए की जरूरी अछि? तऽ बलिदान जरूरी अछि। नहि, ककरो अहाँ सबके बुझाइ देत कि हमरा कुछ खोने से जे छै देश के हित में कोनो काज होय तऽ खोबे में पीछे नहि हटबाक चाही। चलू अगिला प्रश्न देखियौ। कहै छै मार्गदर्शन ककरा लेल जरूरी अछि? ककरा लेल जरूरी अछि मार्गदर्शन? देखियौ ऑप्शन देखियौ, नेता के लेल, सरकारक लेल, सामान्य जनता के लेल कि छात्र के लेल? नेता के ओनाहितो मे बहुत कुछ रहे, बहुत कुछ रहैत अछि, सरकार के तऽ कोनो बाते नहि कऽ सकै छी। कहै छै मार्गदर्शन ककरा लेल जरूरी अछि? देखियौ सामान्य जनता के लिए जे छै मार्गदर्शन जरूरी अछि, कियाकि छात्रो छात्रो मतलब पढ़ि लिख रहल अछि। अगर एहि चैप्टर के बात पढ़ब तऽ एहिमे लिखल अछि सामान्य जनता, तऽ जनता के लिए मार्गदर्शन जरूरी अछि। नहि, कियाकि मार्गदर्शने के कारण जे छै जनता नीक जे छै लोक के सरकार मतलब सरकार मे आनत, ताहि से की हैत, देश आ राज्यक विकास हैत। नहि, अगिला प्रश्न देखियौ, कहै छै बौद्धिक जनक मुख्य काज की अछि? तऽ शासन चलाओनाइ, जनता के मार्गदर्शन, चुनाव लड़नाइ कि व्यापार? एकर जे उत्तर भऽ जायत अहाँके की भऽ जायत, बी भऽ जायत। नहि, तऽ बौद्धिक जनक मुख्य काज की अछि? तऽ जनता के मार्गदर्शन। चलू अगिला प्रश्न देखियौ, कहै छै टेक्नोक्रेसी के अर्थ की अछि? की अछि देखियौ, टेक्नोक्रेसी के कहै छै की अर्थ होइत अछि? लोकतंत्र, राजतंत्र, तकनीकी विशेषज्ञक शासन कि सैन्य शासन? एकर उत्तर अहाँके भऽ जायत तकनीकी विशेषज्ञक शासन। मतलब टेक्नोक्रेसी के अर्थ होइत अछि तकनीकी विशेषज्ञक शासन। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ, कहै छै राष्ट्रक प्रगति लेल ककर सहयोग जरूरी अछि? अच्छा, एकरा एहि साइड आनि लेब, हमरा बार बार नहि जाय पड़त। नहि, देखियौ की कहै छै, राष्ट्रक प्रगति लेल ककर सहयोग जरूरी अछि? तऽ किसान के, किसान के देखियौ, किसान के, मजदूर के, बुद्धिजीवी वर्ग के कि व्यापारी के? देखियौ राष्ट्रक प्रगति के लेल अहाँके जे छै बुद्धिजीवी वर्गक जे छै सहयोग के जरूरी अछि। चलू अगिला प्रश्न देखियौ, कहै छै लोकतंत्र में बौद्धिक जनिका जनिक जनक भूमिका केहन अछि? तऽ सीमित अछि, महत्वपूर्ण अछि, नगण्य अछि कि अनावश्यक अछि? ई तऽ बड़ा सुन्दर उत्तर भऽ जायत अहाँके, महत्वपूर्ण अछि। नहि, चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि अशिक्षा के मुख्य प्रभाव की अछि? देखियौ अशिक्षा के मुख्य प्रभाव की अछि? विकास हैत अशिक्षासँ, जागरूकता बढ़त कि समस्या बुझबाक मे कठिनाई हैत कि आर्थिक वृद्धि हैत? देखियौ अगर अशिक्षा मतलब अगर अशिक्षा जतऽ अछि ओतऽ समस्या बुझबा मे कठिनाई हैत, न कि लाभ हैत। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ की कहै छै, गरीबी के प्रभाव की होइत अछि? तऽ शिक्षा बढ़ैत अछि गरीबीसँ, जीवन कठिन होइत अछि, विकास तेज होइत अछि कि जागरूकता बढ़ैत अछि? तऽ देखियौ गरीबीसँ की होइत अछि, अहाँके जीवन कठिन भऽ जाइत अछि। नहि, गरीबीसँ की होइत अछि, तऽ जीवन कठिन भऽ जाइत अछि। चलू अगिला प्रश्न देखियौ। अगिला प्रश्न अछि कि प्राथमिक आवश्यकता की अछि? तऽ शिक्षा अछि, धन अछि, अन्न वस्त्र आवास अछि कि विज्ञान अछि? देखियौ सबसँ प्राथमिक जे आवश्यकता होइ छै लोकके से होइ छै, अगर हिन्दीमे अहाँ देखब तऽ कहै छै रोटी कपड़ा आओर मकान, लेकिन मैथिलीके बात करब तऽ अन्न वस्त्र आओर आवास जे छै लोगक प्राथमिक आवश्यकता अछि। नहि, तऽ लोगक प्राथमिक आवश्यकता की होइत अछि? तऽ देखियौ की होइत अछि, अन्न लिखल अछि, तऽ देखियौ अन्न वस्त्र आओर आवास। नहि, अगिला प्रश्न देखियौ, देखियौ शोषणक परिणाम की होइत अछि? शोषण के परिणाम की होइत अछि? देखियौ शोषण शांति होइत अछि, विकास होइत अछि, क्रोध होइत अछि कि खुशी खुशी होइत अछि? तकर उत्तर अहाँके की भऽ जायत, क्रोध। ककरो अगर केओ ककरो अगर मानि कऽ चलू अहाँ सब शोषण करबै तऽ ओकरामे अहाँके प्रति क्रोध के भावना आयत, नहि शांति नहि हैत, विकासो नहि हैत, खुशियो तऽ नहिए भऽ सकैत अछि। की भऽ जायत अहाँके, क्रोध भऽ जायत। अगिला प्रश्न देखियौ, कहै छै राजनीतिक खिलाड़ी ककर फायदा उठबैत अछि? शिक्षा के, जागरूकता के, जनता के समस्या के या कि विज्ञान के? तकर उत्तर अहाँके की भऽ जायत, जनता के समस्या के भऽ जायत। ने चलू अगिला प्रश्न देखियौ, कहै छै आधुनिक युग में विकास ककरा सँ भेल अछि? धर्म सँ भेल अछि, विज्ञान सँ भेल अछि, राजनीति सँ भेल अछि कि समाज सँ भेल अछि? तऽ कहै छै आधुनिक युग में जे छै विकास ककरा सँ भेल अछि? तऽ एहि के समय में विकास जे छै विज्ञान सँ भेल अछि। नहि, विज्ञान सँ भेल अछि। नहि, जेना देखियौ विज्ञान के कारण एखन जे छै भारत के पास परमाणु हथियार अछि, जे छै अमेरिका के पास परमाणु हथियार अछि, रसिया के पास परमाणु हथियार अछि। अच्छा, एकटा बच्चा हमरा क्लास में पूछलक रहे कि सर अगर अमेरिका ईरान पर परमाणु बम से अटैक कऽ दै छथिन तऽ ओकरा पर भारत मतलब भारत के ओहिसँ की प्रभाव पड़त? कियाकि अगर अहाँ देखब तऽ भारत के अगर मैप देखब, मतलब पूरे दुनिया के मैप देखब तऽ भारत और ईरान में कोनो बेसी अंतर नहि अछि, मतलब पड़ोसिए पड़ोसी देश छै, तऽ की प्रभाव पड़त? तऽ हम अहाँ सबके एक बात बता दै छी कि अमेरिका कहियो ईरान पर हमरा नहि लागैया कि परमाणु ना करै लए तऽ कऽ सकैत अछि, लेकिन हमरा नहि लागैया कि परमाणु हथियारसँ ईरान पर अटैक करत। ओकर कारण अछि अगर अमेरिका मानि कऽ चलू ईरान पर परमाणु अटैक करत, तुरते रसिया जे छै अहाँके यूक्रेन पर परमाणु अटैक कऽ देत, क्योंकि देखियौ ओकरो बीच में तऽ युद्ध चलि रहल अछि नहि। तऽ ताहि दुआरे अमेरिका ई बात बुझैत अछि, अमेरिका ई बात बुझैत अछि कि हम अगर परमाणु हथियार से ईरान पर अटैक करब तऽ रसियो पीछे चुप रहे वाला नहि अछि नहि। रसियो की करत, यूक्रेन पर जे छै परमाणु अटैक कऽ देत। तऽ ताहि दुआरे अमेरिको के जे छै हमरा लागैया मतलब हमर पर्सनल, मतलब पर्सनल थिंकिंग अछि कि अमेरिका हमरा नहि लागैया कि ईरान पर जे छै परमाणु हथियार से अटैक करत। तऽ घबराय वाला कोनो बात नहि अछि। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। एहिसँ अगिला प्रश्न कहै छै कि प्रचार कहिया विफल होइत अछि। देखियौ, सरकार मजबूत जखन होइ छै तखन, कि जनता जागरूक हो, जनता विश्वास नहि करे, कि मीडिया सक्रिय हो। देखियौ, प्रचार कखन विफल हो जाइत अछि? जखन जनता जागरूक हो नहि, जखन जनता जागरूक हो तऽ प्रचार विफल हो जाइत अछि। चलू अगिला प्रश्न देखियौ। कहै छै बौद्धिक जनक काज की अछि? राजनीति, जनता जागरूक करनाइ, कि व्यापार, की शासन? एकर उत्तर अहाँके भऽ जायत जनता जागरूक केनाइ। बौद्धिक जनक भूमिका की होइत अछि? तऽ जनता के जागरूक केनाइ होइत अछि। चलू अगिला प्रश्न देखियौ। कहै छै बौद्धिक जनक जिम्मेदारी की अछि? निजी लाभ, सामाजिक मार्गदर्शन, धन कमौनाइ, कि सत्ता पाबनाइ? एकर जे उत्तर भऽ जायत अहाँके से बी भऽ जायत, मतलब सामाजिक मार्गदर्शन नहि। चलू अगिला प्रश्न देखियौ। जे समाजमे नैतिक पतनक कारण की अछि? देखियौ, शिक्षा, विज्ञान, स्वार्थ, की सरकार? तऽ समाजमे नैतिक जे पतन के कारण अछि से की अछि? तऽ स्वार्थ अछि ने। स्वार्थ के कारण जे छै समाजमे नैतिक पतन होइत अछि। चलू अगिला प्रश्न देखियौ। कहै छै लोकतंत्र में मतदान लेल शिक्षा किएक जरूरी अछि? तऽ नौकरी के लेल जरूरी अछि, सही निर्णय के लेल जरूरी अछि, व्यापार के लेल जरूरी अछि, कि कानून के लेल जरूरी अछि? देखियौ, लोकतंत्र में मतदान के लेल शिक्षा जे छै सही निर्णय के लेल जे छै जरूरी अछि नहि, सही निर्णय के लेल जरूरी अछि। अगिला प्रश्न देखियौ। अशिक्षित व्यक्ति की नहि कऽ सकैत अछि? मतदान नहि कऽ सकैत अछि, स्वतंत्र विचार नहि कऽ सकैत अछि, काम नहि कऽ सकैत अछि, कि व्यापार नहि कऽ सकैत अछि? देखियौ, ई तीनू चीज तऽ कऽ सकैत अछि, लेकिन स्वतंत्र विचार नहि कऽ सकैत अछि। एकर उत्तर जे भऽ जायत ओ की भऽ जायत अहाँके? बी भऽ जायत ने। अगिला प्रश्न देखियौ। कहै छै पॉलिटिकली कमिटेड व्यक्ति केहन होइत अछि? नहि, निष्पक्ष, स्वतंत्र, विचारधारासँ बान्हल, कि तटस्थ? देखियौ, पॉलिटिकल कमिटेड जे व्यक्ति होइत अछि से विचारधारासँ बन्धल होइत अछि नहि। तकर उत्तर की भऽ जायत अहाँके? सी भऽ जायत नहि। की भऽ जायत अहाँके? सी भऽ जायत। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै बौद्धिक जन केहन होयबाक चाही? केहन होयबाक चाही बताउ? पक्षपाती, निष्पक्ष, स्वार्थी, कि राजनीतिक? तऽ देखियौ, निष्पक्ष होयबाक चाही, कियाकि एहि तीनू में से कोनो भऽ गेल तऽ समाजक विकास नहि हैत, देशक विकास नहि हैत नहि, राज्यक विकास नहि हैत। ताहि दुआरे ओ व्यक्ति की होयके चाही? निष्पक्ष होबाक चाही नहि। अगिला प्रश्न देखियौ। कहै छै समाजमे विभाजनक कारण की अछि? समानता अछि, अलग अलग दृष्टिकोण अछि, शिक्षा अछि, कि विकास अछि? देखियौ, सभक अलग अलग दृष्टिकोण के कारण जे छै समाज के विभाजन भऽ जाइत अछि ने। चलू अगिला प्रश्न देखियौ। कहै छै बौद्धिक वर्गक अभाव सँ की होइत अछि? विकास होइत अछि अहाँके, संतुलन होइत अछि, नैतिक गिरावट होइत अछि, कि शांति होइत अछि? तऽ कहै छै बौद्धिक वर्गक अभाव के कारण जे छै नैतिक विकास होइ छै गिरावट होइत अछि। एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? सी भऽ जायत। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। लोकतंत्रक सफलता ककरा पर निर्भर अछि? नेता पर, सेना पर, जनता के जागरूकता पर, कि न्यायपालिका पर? ई वाला क्वेश्चन अपना लोकनि बहुत प्रकार के कऽ लेने छी। एकर उत्तर अहाँ सब कमेंट में बताउ। 32 के उत्तर की भऽ जायत? देखियौ, लोकतंत्र के सफलता ककरा पर निर्भर करैत अछि? नेता पर, सेना पर, जनता के जागरूकता पर, कि न्यायपालिका पर? तऽ एकर उत्तर अहाँ सब कमेंट बॉक्स में बताउ ने। सबके आंसर जे छै कमेंट बॉक्स में आबे के चाही। जकरा नहि आयत से बुझि जइयौ, नहि करब कुछो नहि, लेकिन अहाँके कर्तव्य होइत अछि नहि, यहाँ सब उत्तर दियौ। देखियौ, कहै छै श्रमजीवी आ बुद्धिजीवी के संबंध केहन होइत अछि? विरोधी होइत अछि, असंबंधित, परस्पर आश्रित होइत अछि, कि समान होइत अछि? देखियौ, सब परस्पर की होइत अछि? तऽ आश्रित होइत अछि नहि। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। समाज आ राष्ट्र विकास लेल की जरूरी अछि? धन जरूरी अछि, शक्ति जरूरी अछि, संयुक्त प्रयास जरूरी अछि, कि राजनीति जरूरी अछि? तऽ देखियौ, समाज आ राष्ट्रक विकास के लिए जे छै संयुक्त प्रकाश जरूरी अछि। प्रकाश नहि, संयुक्त प्रयास जरूरी अछि ने। चलू आइ के लास्ट क्वेश्चन देखब। एहि चैप्टर छोट छल, मात्र 35 टा प्रश्न जे छै इम्पोर्टेंट इम्पोर्टेंट बनैत अछि। देखियौ की कहै छै, कहै छै लोकतंत्र, लोकतंत्रक आधार की अछि? देखियौ सेना, राजा, जनता या न्यायपालिका। तऽ कहै छै लोकतंत्रक जे आधार की होइत अछि? जनते होइत अछि ने। की होइत अछि? जनता। लोकतंत्रक जे आधार होइत अछि से जनता। तऽ एहि प्रकारे अपना लोकनि जे छै 35 टा प्रश्न एहि चैप्टर में जते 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 मतलब इम्पोर्टेंट पॉइंट छल सबसँ मात्र जे छै आइ 35 टा क्वेश्चन कयलहुँ। इएह 35 प्रश्नक माध्यमसँ पूरा चैप्टर के अपना लोकनि जानि लेलहुँ जे सार तत्व होइ छै। आब मात्र जे छै 5 टा अभ्यास प्रश्न अछि, सबके उत्तर अपना लोकनि जानि लेब। आब की पढ़ब? अभ्यास प्रश्नक और ओकर उत्तर। देखियौ सबसँ पहिला प्रश्न अछि कि लोकतंत्र में की होइत अछि। देखियौ कि लोकतंत्र में राज्यक सत्ता ककरा हाथ में रहैत अछि। तऽ देखियौ कहै छै लोकतंत्र में राज्यक सत्ता सत्ता जे छै जनता के हाथ में रहैत अछि। जनता अपन प्रतिनिधि के निर्वाचन प्रक्रिया द्वारा चुनैत अछि आ ओ प्रतिनिधि सब राज्य संचालन करैत छथि। एहि प्रकार प्रकार जे छै लोकतंत्र में असली शक्ति जनता के पास रहैत अछि ने। चलू अगिला प्रश्न देखियौ, कहै छै लोकतंत्र में राज्यक सत्ता ककरा हाथ में रहैत अछि। तऽ मिला जुला कऽ लगभग क्वेश्चन सेमे अछि। देखियौ कहै छै लोकतंत्र में राज्यक सत्ता निर्वाचन प्रक्रिया द्वारा चुनल गेल प्रतिनिधि सभक हाथ में रहैत अछि। जनता अपन मताधिकार प्रयोग कय योग्य प्रतिनिधि के चुनैत अछि जे सरकार चलबैत अछि। तऽ अहाँ सब वीडियो के रोकि रोकि कऽ एकरा बढ़िआँ सँ नोट्स बना लेब। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ, कहै छै लोकतंत्र में बुद्धिजीवी भूमिका स्पष्ट करू। देखियौ की कहै छै लोकतंत्र में बुद्धिजीवी वर्गक भूमिका बहुत महत्वपूर्ण होइत अछि ने, किएक तऽ एहि व्यवस्था में कतेको बेर अशिक्षित लोक सेहो निर्णय प्रक्रिया में शामिल होइत छथि। तैं बुद्धिजीवी लोक अपन ज्ञान, समझ आ विचार सँ जनता के मार्गदर्शन करैत छथि, ओकरा सही दिशा देखबैत छथि आ समाज में जागरूकता फैलाबैत छथि, जाहि सँ शासन व्यवस्था सही दिशा में चलैत रहे ने। चलू अब एहिसँ अगिला प्रश्न अपना लोकनि देखब। देखियौ की कहै छै श्रमजीवी ओ बुद्धिजीवी कोना एक दोसरा नहि हैत, तऽ दोसरा भऽ जायत। की भऽ जायत? एक दोसरा पर निर्भर करै छै। तऽ देखियौ कहै छै श्रमजीवी आ बुद्धिजीवी दुनू एक दोसरा पर निर्भर रहैत छथि। श्रमजीवी लोक अपन मेहनत सँ काम करैत छथि, मुदा ओहि काज मे बुद्धिक उपयोग सेहो जरूरी होइत अछि। दोसर दिस बुद्धिजीवी लोकक पास ज्ञान रहैत अछि, मुदा बिना श्रम के ओ ज्ञानक उपयोग संभव नहि अछि। तैं दुनू मिली काज करैत छथि तखने सफलता मिलैत अछि। एहि प्रकार दुनू मे गहीर नहि अन्योनाश्रय संबंध अछि। श्रमजीवी और बुद्धिजीवी एक दोसर पर निर्भर अछि, दोनों के काज एक दोसर पर संबंधित अछि। चलू एकटा प्रश्न और अगर पढ़ि लेब ई पूरा चैप्टर जे छै अहाँके समाप्त भऽ जायत। क्वेश्चन अछि कि लोकतंत्र में जनता जागरूकता किएक आवश्यक अछि। देखियौ लोकतंत्र जनताक मताधिकार पर आधारित व्यवस्था अछि। यदि जनता जागरूक नहि रहत तऽ ओ सही आ गलत में भेद नहि करि सकत और शिक्षा आ जानकारी के कमी के कारणे गलत व्यक्ति सत्ता में पहुंच सकैत अछि, जाहि सँ देशक विकास प्रभावित होइत अछि। तैं जरूरी अछि जे जनता शिक्षित, सजग आ जागरूक बने, ताकि ओ सोच समझ के योग्य प्रतिनिधि के चुन सके आ देशक उज्जवल भविष्य सुनिश्चित कऽ सके। तऽ एहि प्रकारे अपना लोकनि ई पूरा चैप्टर जे छै, चाहे लेखक परिचय हो, अभ्यास प्रश्न ओकर उत्तर हो, और चैप्टर में जते महत्वपूर्ण प्रश्न बनि सकैत अछि सबके एमसीक्यू के माध्यम से जानलहुँ। तऽ अहाँ सब जे छै एहि पूरा चैप्टर के बढ़िया सँ नोट्स बना लेब और सुंदर सुंदर अक्षर में लिखावट में फेर कऽ लेब ने, और एकरा पूरा बढ़िया ढंग से तैयारी कऽ लेब। तऽ अपना लोकनि एहि पाठ के एतै समाप्त करै छी। जय हिंद, जय मैथिली, जय मिथिला, जय बिहार।